हेलो, संपूर्ण युवा वर्ग से विनम्र अनुरोध करना चाहब जे अपने सब पंडाल में आवे के प्रयास करी। संपूर्ण युवा लोकनिक से विनम्र अनुरोध करना चाहब जे अपने सब एक बेर अपने सब इकट्ठा भऽ कऽ हेलो सिकंदर मंडल जी, आई स्वयं सेवक वाला कार्ड जे छै से सब प्रत्येक युवा का पिंड में अपने टासू, ई यथाशीघ्र करू। भंडार कक्ष में इएह काज छै। भंडार चेतावनी के लेल इएह काज छै। संपूर्ण महानुभाव लोकनि से विनम्र अनुरोध कर रहल छी, अपने सब भंडार कक्ष में काम शुरू कए देल जाओ, कियाकि एहिठाम पधारल गेल संत लोकनि और संपूर्ण इटहरी ग्रामवासी हेलो, संपूर्ण भक्तजन सब में विनम्र अनुरोध करब साहब रुपेश जे अपने सब एक आपस में सुमधुर अथी वाला छपेतै तब ने हेतै ई कोन कार्ड छै ई? ई स्वयं सेवक का कार्ड छै। मित्रता के बहुत सएह तऽ ई कने पकड़ि देत पप्पा के, कने कला देखा देत। सब युवा वर्ग से विनम्र अनुरोध करब साहब, मृदु भाषी बोली बोला के प्रयास करी। हेलो, एक आपस में सद्भाव, मीठ बोली, मृदु भाषी, कोनो प्रकार के टकराव नहीं होना चाहिए, कोनो प्रकार के मतभेद नहीं होना चाहिए। सब एक आपस में हाथ में हाथ मिलाकर, बोली वचन का मीठ बनाकर एक त्रिदिवसीय विशाल भंडारा का अपने साथ सफल बने। है उ की हेतै छोड़ दे ना। है उ नहि भेलो किछो उठा के आनि लै छी तू। उ कागज उठा के उ प्रिंट तऽ चौक पर से तुरंते भए जेतै। साहेब आइ अपना गाममे विशाल भंडाराके फर्स्ट दिन छै। तऽ हमर अंकल छै सेकेंड कुमार मंडल जी। और तहिना अपने जे छै से देख रहल छियै विजय कुमार मंडल जी सेहो आइ फर्स्ट दिन छै। हेलो अंकेश मंडल जी, अहाँ जे छै से ई स्वयं सेवक के परिचय पत्र सब युवा के छाती में टांसू। हम अपने से विनम्र अनुरोध कर भेलौ गऽ। 200 रुपया ले, 200 रुपया विशाल भंडारा छै। साहेबबंदी आइ तऽ ई विशाल भंडारा बहुत दिनके बाद एक शरीरमे भऽ रहल यऽ। ओहिके लागि सब युवा सबमे जोश जागर उमंग बहुत छै और ई भंडारा बहुत नीकसँ सफल है। कोनो बात विवाद किछु नहि भऽ के बहुत नीकसँ सफल है, बहुत नीक है। आगामियोके दिनमे एहने कार्यक्रम सब होइ रहै, ओहिके लागि अग्रिम शुभकामना दैत। अखनी ई लाइव छै, नीरज ब्लॉग्स यूट्यूब चैनल पर लाइव छै, फेसबुक पर लाइव छै। चैनल जे छै से बेल आइकन के दबा के सब्सक्राइब कर देबै और ई वीडियो छै शेयरो कर देबै सब गोरे मिल और बेटा अगाडि और करे एहन एहन काम सब। और तहिना अपने जे छै से वीडियो देखनिहार जते भी लग पास के सब पूर्ण दर्शक भगवान से कहि दियौ। ऐ कहि दियौ ना। करै छै आइ कलर प्रिंट 10 बजे कर देतो पानि। ऐ ऐसा कहि दिन दिछो छिले तिले ला बजे तजे वाला के ले ना। ले ना भए गेलै कथी। फर्स्ट दिन छै। ई फेक देनी की हेतै कागज ई इएह छियै भाइ लाम फेक देतै ला ना ओहि हिसाब मे उ फेक दै छै ला उ कागज हे रहै छै। ई की हेतै ई की हेतै लटका के एके दाम भाङि जेतै कतौ। ई की ऐ जो ने सो करे रहे जो फूल वाला आनती की पकड़ पकड़। हेलो ओए ओए एने सुन न उ बांस खोल दे। ले ना हम बान्है छियै ई पकड़ न तू। 2081 12 3 गते के दिन।